तऽ बुढ़वा नहि छै। आ तऽ बुढ़वा कहाँ छै? देखऽ पड़तै, देखऽ पड़तै। ओ तऽ बुढ़वा ओतऽ छै। अच्छा, सुति रह बुढ़वा, सुति रह। ओए मन, सुति रह। हाँ, और वो नहीं तो भी हम चाहै छी, कैला अहाँ उठऽके दिक्कत करब बाबूजी? हम तऽ चाहै छी कि अहाँके सब दिन खातिर सुनाइए। My गे my, कोनो आफत के मरना यो कते बड़का मुश्किल काज छै, कह तऽ। आँय, हमर साँस फूलऽ लागल बुढ़वा के मारऽ में। हाँ, ल आबी बुढ़वा बुढ़ौरा हमेशा खातिर एहि दुनिया से चलि गेलै। हाँ, जब ई चलि गेलै तऽ ओ जे करबे नहि है इंश्योरेंस आ 2-2 हजार रुपया महीना भरे है, से आब चटाक से हमरा मिल जेतै, कियाकि इंश्योरेंस वाली मैडम कहने छलखुन कि जैसे ही बुढ़वा 2-3 किस्त हुआ रहेगा आ चाहे कुछ दिन भी, 5-6 महीना, साल भर, जितना दिन भी हो, अगर मर जाता है बाय मिस्टेक वो आदमी तो आपको पैसा मिल जाएगा। नहीं मरते बुढ़वा अपना मन से आ नहीं हम हमरा हाथ में वो पैसा आबते, लेकिन की करू, की करू? हम अपने से मारि देलहुँ। रह बुढ़वा बुढ़ौरा कहीं के नहीं तन हमर जान के जपाहित बनल छल। हाँ, आफत कहीं के नहीं तन घर में रहै छल हरदम डिरियाइत। गेलियै कैला दिअ ने। ए, ज्यादा हल्ला नहीं करू। कथी हल्ला नहि करू? बादमे की बात छै? पता या हाय, तो हम बहुत खुश छियै। हाँ। कथी के लेके बहुत खुशी ज्यादा छियै? खुशी। मन तऽ करे खूब के नाचू, खूब के गाओ। हैं? खुशी के मारे। कथी के खुशी भऽ गेल से खूब के नाचू आ अरे डांस करै खुशी छी? कथी के खुशी? हाँ। कियाकि इंश्योरेंस वाला पैसा हाँ। मिलते 5 लाख रुपया, तै के खुशी। केना मिलतै 5 लाख से कहबै ने? अरे, अहाँके बाबू के नाम से भराइ छल से ना मिलतै? तऽ ते मरतै तब ने मिलतै, केना मिल जेतै? अरे, मरतै नहि बाबू अहाँके अपने मने, लेकिन हम मारि देलियै। मारि देलियै? हाँ, हैया। बाप रे बाप, बाबू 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 बाबू, कसा कसाई बनि गेलियै से नहि गया। उठै उठै छी, उठै छी। बाप रे बाप, ककरा कहबै बाबू? ए बाप के लऽ कऽ जे ओतऽ कोन छै? हाँ, भकना बिलाड़ जकाँ मुँह फाड़ै छै, कथी ले? तऽ करबै नहि, कदा चलाब देने छै, अथी केने छै से दया दिला। अरे, इहा तऽ छलै पैसा के लॉटरी के टिकट। हाँ, ताहि दुआरे टिकट कटा देलियै बुढ़वा के। बाप हाँ, रे ओ इंश्योरेंस वाला पैसा 5 लाख रुपया हमरा मिल जेतै आ ओहि पैसा से तब घर दुआर बनेबै नीक जिका, गैस चूल्हा लेबै, टीवी फ्रिज लेबै, एसी लेबै, सब कुछ लेबै। पता है अहाँके? तेल मारि के किया पैसा लेबै से ठीक है। अहाँके कमाइ पर, अहाँके कमाइ पर तऽ कहियो कुछो होतै नहि। आँय? नहि जाके। हाँ, आइ शौक में तऽ हमर कहियो कोनो पूरा नहि करे वाला है, ताहि दुआरे सोचली कि बुढ़बा के टपकाइए देबै आ बुढ़बा के नाम के जे पैसा है के से पैसा हमरा मिल जायत। आब इंश्योरेंस वाली मैडम के फोन कऽ दै छी, ई खबर हुनको दऽ दै छी, तब ने हमरा पैसा मिलतै। हाँ, इंश्योरेंस वाली मैडम, कतौ मुँह नहि खोले के छै, पहिले ई कह तऽ देली। नहि बजबै अगर बजली तऽ बाप के साथ साथ बेटो के टपकावल में हमरा कोनो देर नहीं नहि लगतै। बाजै। हेलो। हाँ, हेलो। इंश्योरेंस वाली मैडम। जी। प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। कहलहुँ हन कि हम चुनापुर से बाजि रहल छी। हाँ, बोलिए। चुनालाल जी के पुतोहु। अच्छा अच्छा, चुनालाल जी के आप पुतोहु हुए? हाँ। हाँ, बोलिए, क्या बात? कहलहुँ कि इंश्योरेंस जे हमर बाबूजी भरै छलखिन हँ, हाँ हाँ हुनकर डेथ भऽ गेलै, मरि गेलखिन। डेथ हो गया? हाँ। अरे, ऐसे ऐसे कैसे डेथ हो सकते हैं? उनसे तो मैं कल मिली थी। हाँ, कछबी के बीमारी देलकै पेट में, मुंह दऽ कऽ खून बकरलकै, गर्दन एमठा गेलै, वएह के कारण मरि गेलै। कछुए का बीमारी हुआ था? पर कल तो हम उनको कितना अच्छा देखे थे और हमसे बात अचानक भी किए थे। अचानक बड़ बीमारी कोनो कहि कऽ अबै है तऽ तोरा कहल कि बाबूजी के नाम से जे पैसा भरे छलियै, हाँ, उ 5 लाख रुपया मिलते ना, बाबूजी मरि जेतै तऽ। हाँ, हाँ, वो तो- हाँ, तऽ उ 5 लाख रुपया लऽ कऽ आउ अहाँ, हमरा दऽ दिअ। अरे, तो ऐसे थोड़े मिलेगा पैसा। उसको जो है सारा जांच पड़ताल होंगे कि वो कैसे मरे हैं, पूरा डॉक्टर का जो है सर्टिफिकेट जितना अच्छा, ठीक छै, आबि कऽ अहाँ जे भी चेक करऽ के है कर लू। जी। लेकिन पैसा साथे में लऽ कऽ आउ। हाँ, मैं आ रही हूँ। ठीक छै, जल्दी राखू, आउ अहाँ। ओके। अरे, अब तो 5 लाख रुपया लऽ कऽ मैडम जी आबै छथिन। अब 5 लाख रुपया लऽ कऽ छहर महर करबै। आ बुढ़वा गेलै टिंगा बिदुर फुलवरिया गेलै, बुढ़िया के पास में रहतै। ओतै दुनू प्राणी बैठ कऽ खिस्सा बतियेतै, अपन घर के बतियेतै खिस्सा। यमराज के पास में जाकऽ अपना दुनू प्राणी छहर महर। अरे, रुकू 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 रुकू, मन तऽ करे एक बेर नाचि लू, नाचि लू बढ़िया जी। कनबो कनबो। चल नहीं रे। खुशी मनाबो, खुशी मनाबो। बुढ़िया मुँह बढ़ गया वैसे देख। अरे, हमर सिंगार भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै न, हम तऽ नंगटे। कहलिए के चार बार, कहलिए के चार बार, कहलिए के। कौन यहाँ कौन देख रे, कान तो हम पड़ता है। कोई है क्या? इंश्योरेंस वाली मैडम। जी जी, आप ही फोन किए थे? ना, वो हम ही फोन केने छलहुँ। जी। अरे, भागल के पुतोह हम ही छी, जे भागल समय से पहले हमरा सबके छोड़ के चल गेलखिन। ऐसे कैसे हो सकते हैं? कल तो मैं चुनालाल जी से इतना अच्छा से मिले थे तो बात किए थे, पर आज अचानक इनका मौत कैसे हो सकता है? कहली ना, पेट में भेलै कछबी, मुंह दऽ के एलै खून, हाँ, गर्दन उठा गेलै, हाँ। तो आप लोग डॉक्टर के पास नहीं ले गए हैं? लऽ गेल छलै, डॉक्टर जवाब दऽ देलखिन। आ ओहने में छरपटे छरपटे बुढ़वा मरि गेलै। ओहो, ये तो बहुत पैसा गलत हुआ। 5 लाख रुपया। हाँ, पैसा तो मिलेंगे, पर आपको जो है मैडम कहाँ एलियै तो? अरे, मैं अभी पैसा नहीं ना, इतना आसान थोड़े है कि मेरे पास थोड़े पैसा रहता है जो मैं आपके ला के दे दे तो? दूंगी। वो क्या है कि इनका जो जितना डॉक्टरी जितना वो जो चेकअप करवाए हैं, वो सब जितने कागज पत्र है इनका, वो सब हमें दीजिएगा और वो सब जो हम ऑफिस में जमा करेंगे। उसके बाद जो है जांच पड़ताल होगा, सारा फॉर्म जो है जमा होगा, इसका मृत्यु प्रमाण पत्र बनेगा, उसके बाद जो है आपको पैसा मिलेगा और आपको जो है मेरे साथ ऑफिस चलना पड़ेगा। हाँ। जी। अरे, तो पैसा देबै ने, ऑफिस में जेबै तऽ? हाँ, वो सब जो है काम क्लियर हो जाएगा, फॉर्म उर्म हो जाएगा। तऽ हम सही। जाय लए तैयार छी तऽ। हाँ। तऽ चलू ने तऽ। हाँ, जी, जी। चलू ऑफिस पर में। जी, चलिए। राखब बाबूजी के खैर। ठीक छै। चलू, हमरा 5 लाख दऽ देबै ना? हाँ हाँ। चलू ने तऽ, चलू। रुक जाओ मैडम। मैडम, मैडम, अरे! रुक जाओ मैडम, रुक जाओ। कतौ न जाइके, कोनो ऑफिस दफ्तर न जाइके। मैं गई। हम बुढ़वा मरल केना छी। उठेलै? ई बुढ़वा केना हम उठेलै? जिंदा छी। बाबूजी, हिनका तऽ कछुए के बीमारी भऽ गेल छलखिन, जी गेलखिन। अरे लाल जी। हम तऽ कहै छलियै हमरा सर से बाप के साया उठि गेल, लेकिन ई जिंदा छथिन। हे, चुप हो अहाँ, चुप हो। हम एते जल्दी मरि नहि सकै छी, बुझलहुँ कि नहि? हमरा कोनो बड़ बीमारी नहि धेने छै। क्या हो रहा है चूनालाल जी? देखिए, आपके यहाँ से जो है हमको फोन गया था कि आपका जो है देहांत हो गया है। अपने से देखली ने, मरल पड़ल छथिन, हाँ। अरे, कहे मरे नहीं छी। पड़े रहे थे तो ये कौन है? ये क्या उनके भूत है? कहै नहि छै मैडम, जाको राखे साइया, मार सके ना कोई, बाल ना बाका कर सके जो जगवैरी हो। जी जी जी। जकरा ऊपर महादेव के स्वयं आशीर्वाद रहते, ओकरा मारे वाला के रह? ई बुढ़वा बच के रह गेलै। जकरा महादेव स्वयं बचबै वाला रहते, ओकरा मारे वाला दोसर के मैं रह? कुछ समझी नहीं चूनालाल जी, आप ये क्या कहना चाहते हैं? मैडम, हम सारा बात समझाबै छी अहाँके। अइ देखियौ मैडम, एम्हर आउ। एतऽ हम सुतल छलहुँ गहरा नींद में। जी। हमर पुतहु ई चादर ओढ़ि के एलै आ हमरा नींदे में एकदम ठोंट दाबै लगल। अरे! तेना कऽ के ने ठोंट दाबै लगल, अब बुझियौ ओहि कालमे हम नहि एकाएक अचानक हम ढंग धरितहुँ जी तऽ सोचियौ जान से ही हमरा मारि दैते। हम ढंग धऽ कऽ अपन एकाएक पड़ि रहलहुँ। अरे कितनी आ सारा बेशरम गप ओकर औरत हो सुनलियै तुम। हम। तुमको इतना भी दिमाग नहीं है कि तुम लोभित, इतनी लोभित कैसे हो सकती हो औरत होके। छी, मुझे तो शर्म आ रही है तुम्हारे ऐसी चरित्रहीन पे। अरे पिता समान ससुर का जो है तुम अपने आप हाथ से इनका गला दबोच रही थी, और वो भी छी, कैसी इंसान हो। अरे औरत नहीं, औरत के नाम पे तुम कलंक हो। अरे इनको तो छोड़ो, अरे आप तो उनके बेटा हैं। हम तोरे मनलिए माल के बार घर पर साथ तो आपका भी है इनके हाथ में। हम चल गेल छियै दोसर जगह तो की बताबू मैडम, ई पुतौ ना, ई कुलक्षणी न या जाने कैसे कैसे ई इंसान कुलक्षणी। होते हैं इस दुनिया में। अरे लोभ, इतने इंसान लोभित के कारण इतने नीचे गिर जाएंगे। ई मैं चंद पैसा के खातिर ई अपनो आदमी तक के नहीं चिन्हलकै। हाँ। पिता समान ससुर के गला घोंटि के मारे ला चाहलकै पैसा के खातिर। ई चाहलकै एकरा मारि देबै ताकि जे रुपया हम भरे छलहुँ इंश्योरेंस में उ रुपया सारा हमरा हुए। ओ, तो इसका मैटर ये था, ताकि आपको मार के और ये दोनों पति पत्नी जो है आपका पैसा हड़पना चाहते थे। हाँ हाँ मैडम। पर मैं जो हूँ इन दोनों को छोड़ूंगी नहीं, क्योंकि अब जो हम मैं इनको थाना हवाले करूंगी और मैं पुलिस को फोन करती हूँ। बाबूजी, बाबूजी, नहीं नहीं नहीं, ओकरा सबके लऽ जाउ। बाबूजी, एहन काम नहीं करतुन, एहन काम नहीं करतुन तो हे, कथी एहन काम नहीं करू? माफ कर दे, तू गलती भऽ गेल। अहाँ जे हमरा गला घोंटि के मारे ला चाहलियै वो पैसा के कारण। अरे ई पैसा जे मिलती ते तऽ केकर होइते? हम लऽ के जैतहुँ लादि के। सही बात बोल रहे गलती हो। अरे उ पैसा तऽ यहाँ के होइते। बाबूजी गलती भऽ गेल। केकरा ला एते यार दिलहुँ हम? केकरा ला, केकरा ला जान जी लगेलहुँ, राति दिन खटलहुँ केकरा ला? ये बेटा पुतहु ला ना। माफ कर दे तू, आइ के बाद एहन गलती जे बेटा पुतहु जब हमर नहि भऽ सकैया तऽ ककरो नहि भऽ सकैया। बाबूजी, केकरो अगर नहि जेल भऽ में सकैया। चल जेबै तऽ दुनू प्राणी जेल में जिंदगी भर सड़ के रह जेबै। अरे आप लोग काम ही ऐसा किए हैं तो जेल नहीं जाइएगा तो क्या? गलती भऽ गेलै है, गलती भऽ गेलै, केकरो नहीं बात कहबै, केकरो नहीं कहबै। बाबूजी माफ कर दे, तू ना कहतु ना कि नहीं केकरो ला कहतै। दूर जाओ। अरे जनैते नैहरा में अहाँ के बाबू बाबू या ना, तनैते सासुरो में ससुर बापे दाखिल होइ छै। हाँ, ओकरा एना नहीं करे के चाही, एहि तरह के वार्तालाप नहीं करे के चाही जाहि तरह के यहाँ अखन केलहुँ हन। बस आखिरी गलती समझ के माफ कर दे, एहि के बाद एहन नहीं करबै। ठीक है चुनालाल जी, तो आप क्या कहना चाहते हैं? आप जो कहिएगा वही होगा। मैडम जी, अब जब ई सब गलती के प्रस्ताव पछतावा आबि रहल छै एकरा सबके गलती के, तऽ एकरा सबके माफ कऽ देल जाय। एहि के बाद नहीं करबै। किया तऽ एक गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै। चलिए आप जो कहें तो हम मैं तऽ इंसाने छियै मैडम। जी, लेकिन आप लोग को भी कह रहे हैं ऐसा गलती जो है दोबारा नहीं कीजिएगा, नहीं तो हम बख्शेंगे नहीं। अच्छा ठीक। चुनेलाल जी मैं चलती हूँ, आप अपना ख्याल रखिएगा। जाइए मैडम। न जाने कैसे कैसे इंसान है इस दुनिया में। जाओ मैडम जाओ। हाई तारीख के बाद हमरा कोई टोकिया चालिया नहीं, सब अपना अपना दुनिया में रह। हमरा नहीं देबै खाइ ला तो कोई चिंता नहीं, हम कतौ भीखे मांगि के हम खा लेब, लेकिन एहन गला घोंटि के मारे वाला पुतहु सब नहीं चाहिए हमरा। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए केहन केहन गाँव समाज में पुतहु सब होइ छै। चंद पैसा के खातिर अपनो लोग के तक नहीं चिन्है छै। आइ कहियो तऽ एना करे के चाही हमरा पुतहु के। आइयो एते जे अरजलियै केकरा ला अरजलियै? उएह बेटा पुतहु ला ना। इंश्योरेंसे जे खोलेने छियै केकर हेतै पैसा? हम मरबै तऽ लऽ जेबै कि उएह बेटा पुतहु के हेतै? आ ताहि खातिर देखियौ ओ अपन ससुरोके नहि चिन्हलकै, गला घोंटि के ससुरके मारै लए चाहलकै। लेकिन जे गलती हमर पुतहु केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कम से कम अपन आदमीके तऽ चिन्हल करियौ। पैसाके लोभमे एते नहि अन्हरा जाउ कि अपनो आदमीके बिसरि जाउ। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहु केलक।